सब्सक्राइब करू और ई घंटी जे देखाइया तकरा टिपनाइ नहि बिसरबै। नमस्कार, हम किरण। आइ सप्ता विपताक कथा कहै छी, तऽ आउ सुनियौ सप्ता विपताक कथा। एक नगर मे एकटा नल राजा आ दमयंती रानी और हुनकर 5 वर्षक रोहित दास नामक पुत्र छलनि। एक दिन फागुन मास फगुआ परात दाइ माय सब सप्ता डोराक कथा सुनैत छली। से देखि रानीक चेरिया रानी लग आबि कहलक, यै महात्माइन, अहूँ यदि सप्ता डोरा बन्हितहुँ तऽ रोहित दासक दोसराइत होइतनि। रानी कहलनि, हमरो डोरा आनि दे, हमहूँ पूजा करब आ डोरा बान्हब। ओहो बामा बाँहिमे डोरा बान्हि लेलनि। दोसर रातिमे राजाकेँ भोजन देबय गेलखिन तऽ राजाक नजरि दमयन्तीक बाँहि पर पड़ल। राजा कहलनि, सोना रूपाक गहना पहिरैक लेल अहाँके देहमे जगह नहि अछि आ ई की लाल पीयर तागमाल पहिर लेलहुँ? से कहैत तोड़ि कऽ फेक देलनि। प्रातमे चेरिया काज करक लेल आयल तऽ अङ्गनामे डोरा फेकल देखि बाजल, यै मलकाइन, एतेक पूजा पाठ कऽ जे डोरा बन्हलहुँ ताहिमे बाढ़नि सूप लगैए। रानी फेरसँ गंगाजलसँ धो कऽ 3टा गिरह दऽ कऽ पहिर लेलनि। फेरसँ राजाके भोजन देबय गेली तऽ राजा कहलनि, अहाँ तऽ बड्ड जिद्दी छी। से कहैत डोराके तोड़ि दीपक टेमी पर डाहि देलखिन। सप्ताहके समस्त देह फोका भऽ गेलनि। ओ व्याकुल भऽ अपन बहिन विपताके कहलखिन, देखही गै बहिन, एहि रजबाके कतेक टा गौरव भऽ गेलैए जे हमरा दीपक टेमी पर धऽ कऽ डाहि देलक। गै बहिन सप्ता, तऽ की बहिन विपता, राजाके नाशक पहर आबि गेलैए, नाशै काल विनाशै बुद्धि। आब अगिला दिन रातिमे जखन राजा रानी दुनू प्राणी घरमे रहथिन तखन सप्ता आबि हुनकर दुनू धुरखुर पर हाथ दऽ ठाढ़ भेलखिन आ राजासँ प्रश्न केलखिन, रजबा रनिया सुतल छी कि जागल? राजा कहलखिन, सुतलो छी, जगलो छी, मोने मोन पछतबितो छी। सप्ता कहलनि, नबारी दुख लेबह कि बुढ़ारी? राजा कहलनि, नबारी दुख तऽ कटलो हैत, बुढ़ारी कोना काटब? एव मस्तु कहि सप्ता अंतर्ध्यान भऽ गेली। सप्ता विपता के कुदृष्टि पड़ला सँ किछुए दिन मे राजाक राजपाट सब विनष्ट भऽ गेलनि। तीनू प्राणी भूख प्यास सँ व्याकुल रहय लगला। घरक वस्तु जे छुबथि से छाउर माटि भऽ जानि। तखन रानी दमयंती राजासँ कहलनि, यौ राजा, जतऽ राजा बनि राजकाज केलहुँ ततऽ खुरपीक बोनि कोना करब? चलू कतौ दूर देश जाइ छी। दुनू सहमति भऽ ओतऽसँ विदा भेली। ताबेमे हुनकर प्रिय दासी जे छलनि से आबि गेल आ कहलक, यै मलकाइन, अपने तऽ जाइ छी, हमरा सबके कतऽ छोड़ने जाइ छी? रानी किछु सोचि कऽ कहलनि, तहूँ चलमे तऽ चल हमरे संगे। से सुनि विपता कहलनि, गै बहिन सप्ता, तऽ की बहिन विपता, देखही गै एकर अपन दिन तऽ बीतब पहाड़ भऽ जेतै आ ई एकरो सबके संग कऽ लऽ रहल छै। ई बात दुनू बहिन बजिते रहथिन कि तेहन बसात बहलै, सब उड़िया गेलै। आब तीनू प्राणी दुखी मोनसँ विदा भेला। किछु दूर आगू बढ़ला तऽ पुत्र रोहित भूखसँ बिलखि बिलखि कऽ कानय लगलखिन। रानी राजासँ कहलनि, कतौ बस्ती परसँ किछु मांगि कऽ आनू, रोहित दासकेँ खुआ देबनि। राजा गेला तऽ एकठाम खूब चहल पहल देखलखिन। ककरोसँ पुछलनि तऽ ज्ञात भेलनि जे सौत घोरक भोज भऽ रहल छै। ओहो कनी सौत मांगि अनलनि। रानी पुरनी पात पर सौत सानि कऽ रोहित दासकेँ खुआबय लगली आ बजली जे एहि हाथे सोनाक कटोरीमे दूध भात सानि कऽ बच्चाकेँ खुअबै छलहुँ, आइ ई सौत कोना खुएबनि? एतबे सुनि सप्ता विपता कहलनि, गै बहिन सप्ता, की बहिन विपता, भोग तऽ एकरा इहो नहि होबऽ देबै आ ई तऽ सोना कटोरी दूध भात मोन पाड़ैत अछि। झट दऽ बकक रूप धऽ लेलनि। सप्ता ओही गाछ पर बैसि कऽ सौत पर विष्ठा खसा देलखिन। से देखि राजा कहलखिन, धकैल बरु खाए, पेट नहि भरए, जाइत चलि जाए। ई कहि राजा धरतीकेँ दू खण्ड होइ लए कहलखिन। धरती दू खण्ड भऽ गेली। ओ सौत धरतीमे सौंपि कऽ ओतयसँ विदा भऽ गेला। चलैत-चलैत करकोटक जंगल पहुँचला। तऽ कर्कोटक जंगलमे एकटा नागराज रहैत छलाह। ओहि जंगलमे प्रचंड आगि लागल रहै। आगिक धाहसँ नागराज अति व्याकुल भऽ राजाक नाम लऽ लऽ कऽ शोर करैत रहनि। रानी कहलखिन, यौ राजा, कियो अहाँक नाम लऽ किलोल कऽ रहल अछि। राजा रानीसँ कहलनि जे एहन दुर्दिनमे हमरा कियो नहि शोर करत। मुदा रानीक आग्रह पर लग भऽ देखलखिन तऽ ओहि आगिक बीच एकटा विषधर कराहि रहल छलाह। राजा अपन डोपटा भिजा कऽ नागराजकेँ आगिसँ मुक्त करेलनि। मुक्त भेलाक उपरान्त नागराज राजाकेँ डसि लेलक। राजा अचंभित होइत नागराजसँ बजलाह, तोँ ई कोन उपकारक चुपकार केलह? ताहि पर नागराज राजाकेँ कहलक, हम उपकारे केलहुँ अहाँ पर। एहन रूप देखि अहाँकेँ कियो भीखो नहि दैतए। हम रूप लऽ कुरूप देलहुँ। राजा कारी भऽ गेलाह। ओहिठामसँ तीनू प्राणी विदा भेला। आगू जाइत-जाइत एकटा विशाल धार दृष्टिगोचर भेलनि। ओकरा पार कोना करब से पैघ समस्या उपस्थित भऽ गेल। राजा रानीसँ कहलनि जे अहींक कंगनसँ हम छुरीक काज लेब। खढ़ काटब, बेढ़ बान्हब, ओही चढ़ि धार पार होयब। आ सएह करबो केलनि। बेढ़केँ पानिमे धऽ दुनू कात अपने दुनू बैसला आ बीचमे रोहितदासकेँ बैसेलनि। ई देखि सप्ता बिपता कहलनि। गे बहिन सप्ता की बहिन बिपता, देखही तऽ रजबा रनियाँकेँ कोन विपैत पड़लै। ई सभ दुनू काते अपने बैसल अछि आ बीचमे बच्चा छै आ तीनू मिलि कऽ झिलहरि खेला रहल अछि। से सोचिते सप्ता एकटा मूसक रूप धऽ पानिमे उगडुब-उगडुब करए लगली। रानी राजासँ कहलनि, यौ राजा, एकटा मूस पानिमे छटपटा रहल छै, ओकरा बचा लियौ। एही बेर पर राखि लिअ, ओहो बाँचि जायत आ कखनो रोहितदास खेलेबो करता। ई बात सुनि राजा ओहि मूसकेँ पानिसँ बाहर कऽ देलखिन। ओ मूस किछुए कालमे खढ़क जे बेढ़ छलै तकरा बीचमे काटि देलकै। जाहि कटलाहा बाटे रोहितदास पानिमे खसि पड़ला। संगहि धारक माछ रहुआ बुआर मुँह बौने छल, हुनका टप दऽ गीर लेलकनि। राजाक लाख प्रयत्न केलाक बादो रोहितदास नहि भेट सकलखिन, जाहिसँ रानीकेँ असीम दुख भेलनि। हुनकर धैर्यक बाँध टूटि गेलनि। ओ फूटि-फूटि कऽ कानऽ लगली। जाहि पर राजा कहलखिन, यदि अहाँक बेटा हेता तऽ जरूर भेट जेता। ओहिठामसँ विदा भेला तऽ एकटा गुल्लरिक गाछ देखलखिन आ कतेक दिनसँ किछु खेने नहि छलाह तेँ मोन भेलनि जे गुल्लरि खाइ छी, मुदा गाछ पैघ छल, तोड़नाइ समस्या भऽ गेल। रानीक कंगन फेकि कऽ तोड़ऽ चाहलनि, मुदा सप्ताक मायासँ ओ कंगन गाछे पर लटकि गेलनि। ओहिठामसँ दुनू विदा भेला तँ रानी राजासँ कहलनि, कतहुसँ किछु माङि कऽ किछु अनितहुँ तँ दुनू गोटे भोजन करितहुँ। राजा भिक्षाटनक लेल विदा भेला। एक आङन गेला तँ देखलनि दूटा ननदि-भाउज जाँत पिसैत छल, लगनी गबैत छल, छिलकि-छिलकि चिक्कस खसैत छल। राजाक पएर दैत देरी चिक्कस दर्रा-खर्रा खसऽ लगलनि। दुनू गोटेमे झगड़ा हुअऽ लगलनि। ओ कहलनि, हे देखियौ, के अलच्छ अभागल आबि गेल जाहि कारणसँ एतेक अनट-बनट भऽ गेल। एकटा बूढ़-पुरनियाँ कहलनि, जे एलैए तकरा भागे करमे जे किछु छह से दऽ दहक। ओ कनी चिक्कस दऽ देलखिन। राजा रानीकेँ चिक्कस दऽ देलनि आ लिट्टी लगेबाक लेल कहलनि, अहाँ लिट्टी लगाउ, हम तीमनक ओरियान करै छी। एकठाम मलहा माछ मारैत छल। पहिनेसँ रहुआ-बुआर बड़का-बड़का माछ फँसैत छल। राजाकेँ पहुँचैत चुन्ना-पोठी बझऽ लागल। मलहा खौंझाइत बाजल, के अलच्छ अभागल आबि गेल जे हमर जाल फाटि गेल, चुन्ना-पोठी माछ होबऽ लागल। फेर कोनो बूढ़-पुरनियाँ कहलखिन, की करबहक? ओकरा भागे जे आएल छै से दऽ दहक। राजा रानी लग आबि कऽ कहलनि, अहाँ लिट्टी लगाउ, माछ झरकाउ, हम स्नान केने अबै छी। रानीकेँ लिट्टी लगायल, माछ झरकायल भऽ गेलनि तऽ सोचलनि जे कतऽ राजा राजसीय भोजन करैत छलाह, कतऽ हम ई झरकायल लिट्टी, पकायल माछ देबनि, से नहि तऽ जाइ छी धारसँ कनी धो अनै छी। सप्ता बिपता कहलनि, गै बहिन सप्ता, की बहिन बिपता? देखी गे, एखन धरि रानीके राजाके राजभोग मोने छै, भोग तऽ इहो नहि हेतै। तेहन पानिक हिलकोर एलै, सब दहा गेलै। रानी पुनः गाछ तर आबि कानय लगली। राजा नहा कऽ ठाढ़ हेता तऽ की आगू देबनि? राजा अयला तऽ रानी कहऽ लगली, राजा, हम बहुत दिनक भूखल छलहुँ, से सभटा खा लेलहुँ। राजा रानीके मुँह देखि सभ किछु बुझि गेला। रानी कहलखिन राजासँ, केओ सर सम्बन्धी नहि छथि अहाँके? राजा कहलनि, हँ हँ, जसो बहिन छथि, चलू ओतहि जाइ छी। ओहिठाम गेला तऽ देखलनि कोनो बड़का यज्ञक आयोजन छल। भोज भात होइत छलै। एकटा दासीसँ राजा कहलनि, जाउ हमरा बहिनके कहियौन गऽ जे भाय भाउज एला है। चेरिया जा मलकाइनसँ कहलक, ये मलकाइन, अहाँके भाय भाउज आयल अछि। बहिन पुछलखिन, कते दल कते अल? नहि अल नहि दल, दुनू प्राणिये छथि। जसो बहिन तमसाइत कहलखिन, धौर, ओ नहि हमर भाय भाउज छी। तैयो भुसखार घरमे बैसक कही आ एक आँटी कुश आ एक कटिया पानि दऽ अबही। अपन बैसल किया खायत? जौर बाँटत आ खायत। मुदा सप्ता विपताक कोपसँ बहिनकेँ एक्को बेर भाय भाउजक मोन नहि पड़लनि। रातिमे जखन सुतऽ गेली तऽ चेरियाकेँ बजाय पुछलखिन, गै कह, केहन भोज भात भेल? चेरिया बाजल, सब तऽ बढ़ियाँ भेल मलकाइन। मुदा अहाँक नैहरसँ जे भाय भाउज बनि कऽ आयल तकरा किछु नहि देलियै। ओकरा फटकारैत कहलखिन, से तू एखन हमरा कहै छेँ? जो, देखही गऽ भण्डार घरमे जे किछु भेटतौ से दऽ अबही। चेरिया भण्डार घर गेल। सभटा बर्तन बासन खाली छुच्छे पड़ल छल। कनी खोखरन भात आ मसुरी दालि भेटलै, सएह दऽ आयल। भरि दिन राजा रानी बाट तकैत रहलखिन। राति भेला पर निराश भऽ गेल छलाह। चेरियाकेँ देखि हुनका भेलनि जे बहिनकेँ आब फुर्सत भेलनि तऽ एलीह। आ जखन देखलनि तऽ दासी छल। कहलनि, भोजन राखि दियौ। राजाकेँ बड्ड दुख भेलनि। सप्तासँ कहलनि जे हे सप्ता, धरती दू फाँक करू, हम ई सौंपब। बहिनिक आदर मोन रहत। धरती फाटि गेल आ ओ ओहीमे सौंप देलखिन। आब ओतऽसँ विदा भेला। फेर रानी कहलखिन, केओ आर नहि छथि अपन? राजा कहलखिन, एकटा दोस्त दोस्तनी छथि, ओहिठाम चलै छी। ओतऽ पहुँचला तऽ जेहने पहिले आदर केने छलखिन तेहने अहू दिन आदर केलखिन। भोजन करऽ बैसला तऽ जतेक 56 प्रकारक पकवान भोजनमे छलनि सब साग भऽ गेलनि। राजा बजला, यौ दोस्त, ई थिक कर्म कियारी भाग, जीमऽ बैसलहुँ ओगर छागर भऽ गेल दंग दंग साग। दोस्त राजा आगूक थारी अपने लऽ लेलनि आ अपन थारी राजाके देलखिन। तैयो सब करमे केश पड़नि, एक्को कर ग्रास नहि भेलनि। दोस्त दोस्तनी सब मिल कऽ गप-सप करय लगली तऽ दोस्तनीके मोतीक हार टूटि गेल रहनि। ओ कहलखिन दोस्तनीके जे मोतीक हार हमर गाँथि दिअ। ओ रानी हार गाँथऽ लगली। एतबेमे सप्ताक मायासँ एकटा उजरा हंस कतौसँ आयल आ टुप-टुप कऽ सभटा मोती खा गेल। रानी लाजे कठौत भऽ गेली। ओ राजासँ कहलनि, यौ भारी दुख भेल। कलंक लागि गेल हमरा मोती चोरीके। आब एतऽसँ जल्दी भागय पड़त। दुनू प्राणी बिना दोस्तके कहने ओतऽसँ विदा भऽ गेलखिन। किछु दूर गेलाक बाद रानी राजासँ कहलखिन, राजा, मोन होइए अपन पलंग पर आराम करितहुँ। एकटा दासी तेल लगबितथि आ एकटा पंखा झेलितथि आ हम सुतितहुँ। राजा कहलखिन, एतऽ कतऽसँ ओ सब आयत? हम पलथा मारै छी, डोपटासँ हवा करब, एकटा पुरनीक पातमे पानि दऽ कऽ भूर कऽ कऽ गाछमे बान्हि दै छी। अहाँक पएर पर टप-टप पानि खसत आ अहाँ सोचब जे दासी तेल लगा रहल अछि। रानी सब बात मानि कऽ राजाक कोरामे सुति रहली। रानी बड्ड गाढ़ नीन सुति रहली। राजा रानीक मुँह परहक केश हटा कऽ देखलखिन तऽ बजला जे रानी कतेक सुकुमारि छलीह, जंगलक दुख कटैत-कटैत सुखा कऽ पलाश भऽ गेली। से सुनि सप्ता विपता बजली, गै बहिन सप्ता, की बहिन विपता, गै ई कोन विपैत जाहिमे साँइक कोरामे रनियाँ सुतल अछि आ झिहिर-झिहिर बसात लगै छै, से एकरा सबके दू चित दू मति कऽ दही। सप्ताक मायासँ राजाक मोन फिर गेलनि। अपना कोरासँ रानीकेँ निच्चाँमे राखि देलखिन आ आँचरपर लिख देलखिन, पूब मुँहे जाएब तँ राजा बाटे जाएब आ पच्छिम मुँहे जाएब तँ भाय बाटे जाएब। जखन रानी उठली तँ राजाकेँ नहि देख हाक्रोश करऽ लगली। गाछकेँ भरि-भरि पाँज पकड़ि कऽ कानथि आ कहथिन, आरे आरे तरुअर तूही मोरा भाय, कोने बाटे देखल नल मोरा जाय। कनैत-कनैत जे अपन नोर पोछलनि तँ अपन आँचरमे राजाक लिखल बात देख राजा बाटे चलऽ लगली। ओहिठामसँ राजा चलला तँ एकटा गाममे पहुँचला। जे कियो भेटनि तकरा कहथिन, हमरा नोकर राखब? एकटा मथबासी कहलकनि, तोँ कोन काज करबह? राजा कहलनि, खढ़ काटब, चिलका खेलायब आ जे अढ़ायब से सभटा काज करब। असिद्ध खायब, सिद्ध नहि खायब। मथबासी हुनका अपना ओहिठाम नोकरमे राखि लेलकनि। ओतबहि कालमे रानी सेहो ओहि गाम पहुँचली आ ओहो सभसँ कहऽ लगली, हमरा दासी राखब? एकटा कानून जातिक स्त्रगण कहलक, तूँ कोन काज करबह? रानी कहलनि, अरघा सराय माँजब, केश खोपा कऽ देब, जे काज अहाँ अढ़ायब से कऽ देब। असिद्ध खायब, सिद्ध नहि खायब। ओ रानीकेँ दासीमे राखि लेलक। एक दिन मालिक आदेश देलक राजाकेँ, कलम गाछी दिस जो आ पतलो खड़रि कऽ लाग। राजा खर्रा आ ढाकी लेलनि, विदा भेला। ओ खूब मोनसँ सुखायल पात खरड़य लगला। कनिके कालमे पात बड़का टा टाल लगा देलखिन। से देखि सप्ता बिपता कहलखिन, गै बहिन सप्ता, की बहिन बिपता, देखही गै, रजबा एना जे काज करतै तँ मालिक सभ दिन अपने लग राखि लेतै। से नहि, तेहन बिरड़ो उड़ा दही जे सभ उड़ि-पुड़ि जेतै। सप्ताक मायासँ तेहने हवा चललै आ जे सभ पात भरि गाछी उड़ि गेलै। ढाकी बाघ भऽ गेलै आ खर्रा साँप भऽ गेलै। दुनू राजापर खाँउ-खाँउ कऽ छुटलै। राजा पड़ा कऽ मालिक लग आबि सभ बात। कहलखिन तँ मालिककेँ बिसवासे नहि भेलै। ओ कहलक, जा जा, एहेन हम कत्तौ ने सुनलिऐए। हम नहि तोरा राखब। ओतहि सभ बैला देलकनि। तहन राजा गेला तँ एकटा तेलीके ओहिठाम रहला। एम्हर रानी कानून लग रहथि। ओ हुनका सराइ कटोरी देलकनि, जो पोखरिसँ मजने आ। रानी पोखरिमे माटिसँ सराइ कटोरी तेहन चमका कऽ मजलखिन जे सप्ता कहलखिन, एहन सराइ कटोरी ई लऽ कऽ जेतै तँ एकरा मलकनि माथपर चढ़ा कऽ रखतै। से नहि, तेहन किछु करही जे पड़ाइत नहि बाट सुझै। रानी माजि कऽ पोखरिमे धोबऽ गेली तँ सराइ कटोरी माछ खा गेलनि। ओ डराइत मलकनि लग आबि बजली, यै मलकनि, सराइ कटोरी तँ माछ खा गेल। मलकनि बाजल, गै, एते टाके जिनगीमे हम नहि सुनलियैए जे माछ बरतन खाइ छै। जो जो, हम एहन दासी नहि रखै छी। ओ ओतयसँ विदा भेली तँ एकटा लखीरा नामक स्त्री छल से हिनका राखि लेलकनि। लखीरा रानीकेँ पोखरिसँ पानि भरक लेल कहलकनि। ओ गेली तँ ओहिठाम लोक सभकेँ डोरा बन्हैत देखलखिन जे यैह बन्हैत हमरा बाढ़ो बसात बहि गेल। मुदा हुनका मोनमे डोरा बन्हबाक विचार भेलनि। ओ हुनके सभसँ पूआ डोरा मांगि कऽ कथा सुनि डोरा बान्हि लेलनि। सप्ता बिपता प्रसन्न भऽ गेलखिन। आब जाहि घैलामे पानि रहनि से घैला सोनाक भऽ गेलनि। आ गेरुली रूपाक भऽ गेलनि। लखीरा रानीकेँ एहन रूपमे देखि कऽ बाजल जे कोन साहु महाजनकेँ फुसिएलेँ जे ई सभ देलकौ? रानी ताहिपर बिगड़ि कऽ कहलखिन जे ई जुनि बाजू, हमरापर सप्ता बिपताक कुदृष्टि छल, तकर भोग हम भोगै छलहुँ। आब ओ प्रसन्न भेली तेँ ई परिवर्तन भेल अछि। ताहिपर लखीरा कहलक, हे दमयन्ती, ई नुआ तोरापर शोभा नहि दै छौ, दोसर पहिर ले। दमयन्ती आब जे नुआ छुबथि से पटोर भऽ जाइ छल। ओ बजली, अपना हाथे अहाँ हमरा कोनो नुआ दिअ। हम जे छुबै छी से तँ पटोरे भऽ जाइ छै। ओहि गामक राजा पुत्रहीन छल आ ओकर स्वर्गवास भेलासँ ओहि गामक लोक राजा विहीन भऽ गेल छल। प्रजा सभ विचार केलक जे बिना राजाकेँ राज-काज कोना चलत? तेँ राजा चयन आवश्यक अछि। राजाक चयन हमसभ हाथी द्वारा करायब। हाथीके सूढ़मे गिरमोहार दऽ देबै आ गामक सभ गोटे एकटा नमहर मैदानमे एकजुट भऽ जायब आ हाथी जकरा गरामे गिरमोहार पहिरा देत से ससम्मति राजा भऽ जायब। राजा नल अपन मालिकसँ जेबाक इच्छा जाहिर केलनि। ताहि पर तेलिया हँसि कऽ कहलक, तोरा की होइ छौ? हमही राजा भऽ जायब। एहन एहन बाबू भैया गाममे छथि तिनका छोड़ि हाथी तोरे गिरमहार पहिराओत। बड्ड राजा बनऽ चलला है। बूढ़ बुढ़ानुस कहलक, जाय दहक, सब की राजे हेतै? जहिना सब देखतै तहिना इहो देखत। तेलियाक दलान पर एकटा कुकुर मरल रहै। ओ कहलक, पहिने कुकुरकेँ फेक आबह, तहन जइहह। राजाकेँ बड्ड दुख भेलनि। कहलनि, हे सप्ता विपता, आब हमरासँ मालिक कुकुर फेका रहल अछि। ई सब बजैत कुकुरक टांगमे डोरी बान्हक लेल बैसला आकि कुकुर सोनाक भऽ गेलै। ओ राजा ओकरा छाउरसँ झाँपि देलनि आ 3 बेर धरती ठोकैत सोचलनि जे सप्ता हमरा पर आब प्रसन्न भऽ गेली। ई सब सोचैत राजाक चुनावक स्थल पर पहुँचला। हाथीके सूढ़मे गिरमोहार देल गेल आ राजा चुनक लेल छोड़ि देल गेल। ओ चहुदिस खोजय लागल। नल राजाके हँसी लागि गेलनि। हुनकर दाँत चमकि गेलनि। हाथी हुनका गरामे गिरमोहार पहिरा देलक। ई देखि सभ हिनका मारि पीटि कऽ भगा देलकनि। हाथीके फेरसँ गिरमोहार देल गेल। फेर हाथी घूमऽ लागल। राजा कोनो विशाल गाछक ओटसँ देखैत छलाह। हाथी लोक सबके पिचैत पाचैत राजा लग पहुँच कऽ माला पहिरा देलक। आब सब कहऽ लागल, तेलिया दिंगर कतौ राजा हुए? ई हाथी तऽ बताह भऽ गेल। तैयो 3 सत्य सत करा लै छी, तेसर बेर जकरा पहिरायत से राजा हैत। पुनः हाथी फेर हुनके गिरमोहार पहिरेलक। तखन लोग सब कहलक, हाथी तऽ कोनो मनुष्य नहि छी जे पक्षपात करत। ई कहियो के राजा हेता, तेँ हाथी हिनके पहिरेलक। तेँ सब सम्मतिसँ हुनका राजा बनौलक। राजा बनैत देरी नल राजा राजकर्म करय लगला। ओ दान प्रदान, यज्ञ जाप, कुमारि बटुक भोजन सब एहन काज करऽ लगला जे एकटा राजा करै छथि। एक दिन विपता सप्ताके कहलखिन जे गै बहिन सप्ता, की बहिन विपता, गै राजाके आब रानी कोना भेटतै? सेहो मिलान तऽ तोही ने करेबहक। सप्ताके मायासँ राजाके गीत संगीत मनोरंजन करबाक मोन भेलनि। राजा अपन प्रजाके कहलखिन जे कियो एहन एतऽ अछि जे हमर मनोरंजन करत। तऽ एक गोटा कहलक, हँ लखीरा अछि, ओ सब पैघ लोकक मनोरंजन करैत अछि। तऽ राजा कहलनि, जाउ हुनका कहबनि आइ राजा तोरा एहिठाम अथुन आ तोरा 1 डाला सोन 1 डाला रूप पठा देथुन, तू हुनकर मनोरंजन करिहें। लखीरा खुश होइत बजली, हँ हँ किएक ने, हम तऽ इएह काजे करै छी। समय निश्चित कऽ कऽ राजा लखीरा लग पहुँचला। से देखि सप्ता विपता कहलनि, गै बहिन सप्ता, की बहिन विपता, आब तऽ राजाके धर्मे चलि जेतै, से कोनो एहन उपाय करही जाहिसँ राजाके धर्मो बचि जाय आ रानियो भेट जाय। सप्ता कहलनि, हँ सएह हेतै। राजा लखीराक दलान पर जा कऽ समाद पठेलनि। राजा अबै छथि। इम्हर लखीराक पेटमे सप्ता पैसि गेलखिन। आब हुनका पेट गुरगुराय लगलनि। ओ दमयंतीके कहलखिन, गै दमयंती, हम कनी बाड़ी दिस निकासक लेल जाइ छी, तू तामे राजाके पैर धुआ कऽ बैसबिहें। हम झट गेलहुँ आ पट एलहुँ। राजा एला तऽ दमयंती झाड़ीमे पानि लऽ थारीमे राजाके पैर धुआबऽ लगली। नल राजाके पैरमे रुद्ररेखाके चिन्ह रहनि, से देखि रानीके नोर खसि पड़लनि। राजा कहलनि जे अहाँ केहन छी? हमरा 12 बरख पर दिन घुरल आ ताहि पर अहाँ हमरा पैर पर नोर ढारै छी। रानी दुखी होइत बजली, हम अहाँके अपशगुन नहि केलहुँ, हम दमयंती नारी छी, हमरो स्वामी नल राजा रहथि। आ हुनको पएरमे अहिना रुद्ररेखाक चिन्ह रहनि, से देखि हमरा कना गेल। राजा 3 बेर धरती ठोकलनि आ रानीक मुँह देख अति प्रसन्न भेलाह सप्ता पर जे रानी भेट गेली। राजा रानीसँ कहलनि, ई लिअ लखीराक लेल लाख रुपैआ, गहना आ लहर पटोर साड़ी, ई सब हुनका दऽ देबनि। दमयन्ती राजासँ कहऽ लगली, अहाँ जाइ छियै, लखीरा हमरा पर तमसेथिन जे राजाके तू जल्दी भगा देलही। राजा कहलनि, ओ चीजक भूखल छथि, हुनका एतेक सोन रूपसँ तोपि देबनि जे ओ किछु नहि बजती। काल्हि अहाँके हम बिदागरी करा कऽ अपना लग बजा लेब। राजा जखन चल गेला तखन लखीराक पेटक दर्द छूटल। ओ दौड़ल घर आयल आ दमयन्तीसँ पूछऽ लागल, गै दमयन्ती, राजा एबो केलौ? रानी कहलनि, हँ आयल छला, मुदा जल्दिए चल गेला। गै दमयन्ती, बड्ड पैघ महाजन छल, ओकरा तोँही पटा लेलही? रानी बजली, ये मलकाइन, हमरा से सब नहि कहू। ओ महाजन जे सब अनलनि से सबटा अहीं लए राखल अछि, धरू गऽ। राजाक आदमी लखीराके समाद कहलक जे तोहर जे दासी छौ तकरा आदर सम्मानसँ राजा लग विदा कऽ दही। आब लखीरा एक्के पएर पर नाचऽ लगली। एहन लुच्चा लफंगा राजा नहि देखलियैए। ककरो दासी सुन्नरि देखतै तऽ ओकरा अपना लग बजा लेत। जखने तेलिया डिंगर राजा भेलै तखने ने केहन हेतै। कोनो बूढ़ पुरान स्त्री कहलखिन जे गै दमयन्ती, तोहर सब दिनका चेरिया छियौ, ओहो कतौसँ आयले छै आ तेलियाक नोकर ओहो कतौसँ आयले छै, तेँ तू की करबिही? तोरा की एतेक सोन रूप देलकौ जे 3 पुरखा बैस कऽ खेमे तैयो ने सधतौ। राजा नोकर चाकर डोली महफा लऽ कऽ आयल। लखीरा रानीके खूब नीकसँ विदा केलक। रानी जखन राजा लग गेली तऽ राजासँ कहलनि, 12 बरख दुनू गोटे रोने बने छिछिएलहुँ, तेँ दुनू अग्नि परीक्षा कऽ लै छी जे ककर धर्म बाँचल अछि। रानी अग्निमे प्रवेश केलनि तऽ पहिनेसँ बेसी सुन्दर भऽ कऽ निकलली आ राजाके कनि धोतीके खूट झरकि गेलनि। हुनका जे लखीरा लग जायके मोन भेल रहनि ताहिसँ। आब दुनू प्राणी एके संगे रहऽ लगला। प्रजाक बीचमे कोनो साधारणो गप सप होय तऽ सब राजा रानी दऽ बाजऽ लगै। तेलिया नोकर राजा भऽ गेलै आ लखीराक दासी रानी। से सुनि रानी दमयन्तीके बड़ दुख होइन। एक दिन राजासँ कहलनि, यौ राजा, आब सबटा विपता प्रसन्न भेली तऽ अपनो राजपाट अहाँके बाट तकैत हैत, से चलू अपन नगर जाइ छी। एहिठाम 4 गोटा लग दुख कटलहुँ, तकरा सबके ई सम्पति 4 टूक कऽ कऽ दऽ दियौ आ जकर जकर हमरासँ क्षति भऽ गेलै तकरा सब लए किछु किछु उपहार लऽ लेब आ चल जायब। राजा कहलनि, सएह करै छी। सम्पति 4 खण्ड कऽ कऽ चारूमे बाँटि देलखिन आ बहिनीक लेल नूपुर गढ़ा लेलनि। ओ दोस्तक कनियाँक लेल मोतीक हार लऽ लेलनि आ ओतऽसँ विदा भेला। बाटमे सबसँ पहिने बहिन लग गेला। रानी नूपुर निकालि कऽ बहिनके पहिरा देलखिन आ कहलखिन, जाउ दाइ, गोसाउनके गोर लगने आउ। ननदि गोर लागऽ गेली। ओ डेग देथि तऽ नूपुरसँ आवाज होइ जे विपतल एलहुँ ननदिक गाम, ननदी केलनि बड़ अपमान। ई शब्द बेर बेर बजै। ओ दौड़ल भाउज लग एली आ कहलनि, भौजी यै, नूपुर की बजै छै? तखन रानी कहलनि, जे अहाँ केने छी से नूपुर बजैया। ननदि कहलनि, हम की केने छी से हमरा मोन नहि अछि। तखन रानी कहलनि, हे धरती, अहाँ फाटू आ हम जे धरऽ देने छी से बाहर करू। धरती फाटि गेली, ओहिमे सँ भातक खोखरन, मसुरीक दालि बाहर भेल। से देखि जसो बहिन मूर्छित भऽ गेली। रानी राजासँ कहलनि, यौ राजा, एते दिन पर दिन घुरल आ सहोदरा वध केने जायब। राजाके कनगुरिया अंगुरमे अमृत रहनि, ओ छीटि देलखिन। बहिन राम राम कऽ उठि गेली आ बड़ पछतेली। ओतऽसँ राजा दोस्त दोस्तनी लग एला तऽ हुनका मोतीक हार देलखिन आ सब मिलि कऽ हँसी ठट्ठा करैत रहथि। आकि एकटा उजरा हंस जे ओहि दिन सबटा मोती गिर गेल रहनि से सबटा उगलि कऽ चल गेलनि। रानी ओहो गाँथि कऽ दोस्तनीके पहिरा देलखिन। ओहिठामसँ विदा भेला तऽ लिट्टी आ माछ भेटलनि। ओ बाजल, राजा राजा, गोर लगै छी। राजा लिट्टीके कहलनि, जाउ अहाँ पिपरक पात हैब, बिना बसाते हहाइत रहब। अशुभमे लोकक आङ्गन जायब, शुभमे नहि जायब। आ माछके कहलनि जे अहाँ बिसाँढ़ी माछ हैब, कतबो धो बना कऽ लोक खायत तैयो बिसैन महकबे करत। आगू बढ़ला तऽ गुल्लरि गाछ भेटलनि। ओहो बाजल, राजा बाबू गोर लगै छी। ओकरो कहलनि, अहाँ देखैत तऽ बड्ड सुभग हैब, मुदा कियो खा नहि सकत। अहाँक अन्दर ततेक कीड़ा हैत जे लोक चीर कऽ फेक देत। आओर जाहि कालमे जे रानीक कंगन गाछे पर लटकि गेल रहनि से खसि पड़लनि। ओ पहिर लेलनि। तखन सौत अयलनि। कहलक, राजा राजा गोर लगै छी। राजा कहलनि, जाउ, बड़ विपैतमे अहूँ बड़ दगा देलहुँ। अहाँके कतबो बना कऽ लोक खायत तैयो कंठडाह देबे करबै। आब जाँत अयलनि। राजा बाबू गोर लगै छी। तऽ जाँतके कहलखिन, अहाँ बिना चलेने नहि चलब आ एक चुटकी कीलक जड़िमे जे छोड़ि देत सएह अहाँके बोनि हैत। रानी कहलखिन, यौ राजा, सब तऽ भेटल, एकटा पुत्र एखनो धरि नहि भेटला। राजा कहलखिन, चलू चलू, आगू अहाँके पुत्र हेता तऽ भेटबे करता। राजा अपन गाममे प्रवेश केलनि तऽ कोठा, सोफा, नोकर चाकर सब पहिनेसँ उपस्थित रहनि। भरि गाम हल्ला भऽ गेलै जे धर्मवीर नल राजा आबि गेला। राजा अयबाक खुशीमे सब कियो दौड़ल। किछु ने किछु उपहार स्वरूप लऽ कऽ सब कियो राजासँ भेँट करऽ आबऽ लागल। राजा सेहो सबके भेँट कऽ बड्ड खुश होइत छलाह। एकटा मलाह गेल माछ मारऽ। ओकरा वएह माछ जालमे फँसलै जे रोहित दासके गिरने छल। ओ बड़ीटा माछ 4 गोटासँ उठा कऽ राजा लग अनलक। राजा मलहा सबके 5-5 असरफी देलखिन। सब नचैत घर गेल। राजा रानीसँ कहलनि, जाउ, नीकसँ माछ बनाउ, आइ अपना राजपाट पर भोजन करब। कतेक दिन भऽ गेल अपना कक्षमे खेना। रानी चेरियासँ कहलनि, तू माछ निकाले, हम ताबे आरो विन्याससँ बनबै छी। चेरिया गेल माछ निकाबऽ तऽ रोहित दास बाजल, चेरिया चेरिया लाभी धाय कनखुरा ओदारू, हम रोहित दास माछैमे छी। चेरिया कहलक, यै महात्माइन, माछ तऽ मुँह बजै छै। रानी कहलनि, गै चेरिया, एक बेर तू ततेक आल्हम चाल्हम केलें जे 12 बरख पराइत बाट नहि सुझल। आइ फेर तू आल्हम चाल्हम करै छें? ये मलकाइन, अहाँ अपनेसँ माछ निकाउ आ हम अहाँके दोसरे काज करै छी। रानी अपनेसँ माछ लग बैसली तऽ माछमे सँ फेर आवाज अयलनि, माय माय लाभी धरब कनखुरा ओदारब रोहित दास हम माछेमे छी। मायके दुन्ना तागति भऽ गेलनि, ओ ओहिना केलनि। रोहित दास बाहर भऽ मायके कोरामे बैसि रहला। सौंसे नगरमे हल्ला भऽ गेलै जे माछक पेटसँ मनुक्खक बच्चा निकललै। आब एकटा मलाहिनके बच्चा हालेमे पानिमे डूबि कऽ मरल छलै। ओ कहय लागल, हमर बच्चा छी, आ रानी कहैत छथि जे हमर बच्चा छी। राजा तक बात पहुँचल। राजा 3 बेर धरती ठोकलनि आ सप्ताके कहलनि जे आब अहीं निसाफ करब। से कहि राजा रानी आ मलाहिन दुनूके 2 दिस ठाढ़ कऽ देलखिन आ बीचमे बच्चाके ठाढ़ कऽ देलखिन आ कहलनि, जिनकर दूध बच्चाके मुँहमे जायत तकर बच्चा हैत। सप्ताहके कृपासँ 12 वर्षक सुखायल स्तनसँ रानीके 10 धारा दूध बहि बच्चाके मुँहमे चलि गेल आ मलाहिनके हाले साले बच्चा भेल रहै से दूध सुखा कऽ पलास भऽ गेलै। आगू पाछू भेल से सबके होय आ बीचमे जे भेल तेहन ककरो नहि होय। जय सप्ता महारानी, जय विपता महारानी।